छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लग उपस्थित भेलहुँ जे जितिया कोना कोना छै से बात कहि कऽ लऽ कऽ देखियौ। जितिया जे छै से एहिबेर रविके उपास छै, शनिके नहाय खाय छै। तऽ नहाय खाय तऽ भोरेसँ छै, आ अङ्गूठौनो जे छै एहिबेर तिथिके हेरी फेरी नहि छै। अङ्गूठौनो जे अहाँ करबै, जे शनिके भोरमे जे अङ्गूठन करबै, रविके व्रत छै, तऽ अङ्गूठन जे करबै तऽ अहाँके 3 बजे रातिसँ लऽ कऽ 5 बजे भोर तक अङ्गूठनके दिन छै। 5 बजे भोर सूर्य उदयसँ पहिले तकके से अहाँके अङ्गूठनके पानि पीब सकै छी। आब ई जे सोचबै 6 बजेसँ, 6 बजे नहि, 6 बजे सूर्य उदय भऽ जाइ छथिन, तऽ 5 बजे तक, 5:30मे सूर्य उदय भऽ जाइ छै, 5 बजे तक, 3 बजेसँ लऽ कऽ 5 बजे तक पानि पीबऽके समय छै, अङ्गूठनके समय छै। आओर उपास जे छै से चौबीसे घण्टाके उपास छै। रविके दुनू साँझ उपास करब, भोरे पारन छै। सूर्य उदय भेलाके बाद अहाँ नहाउ सोनाउ, मुँहमे दतमनि लगाउ आ तब अहाँ 8 बजैत बजैतमे पारन कऽ लिअ। तऽ भोरे पारन छै। नौमीके पारन होइ छै, अष्टमीके व्रत होइ छै, सतमीके नहा खाय होइ छै। तऽ से अपने सबके बता देलहुँ हँ। सतमी अइ, शनिके सबेरेसँ सतमी लागू भऽ जायत। तऽ जतेक भोरे नहाय खायके मोन हैत ततेक भोरे नहाय खाउ, ततेक भोरे पितराइन खुआउ। आ एहिबेर व्रत करयवला जितिया अइ। एहिबेर रविके जितिया लगलैए आ कोनो जितिया व्रतमे एहिबेर कोनो खण्डित तण्डित नहि छै। एतय खण्डित भेल तऽ एतयसँ एतय शुरू होयत, एतयसँ एतय शुरू हैत, से नहि छै। 24 घण्टाके व्रत छै, अङ्गूठौनो छै, पानिओ पियऽवला छै आ भोरे पारनो छै। तऽ ताहि दुआरे आ रविके दिन पड़लो छै। रवि तऽ बेटाके दिन, रवि मङ्गलके पड़ै छै तऽ बड्ड नीक शुभ होइ छै जितिया। तऽ रविके पड़लो छै, तऽ जे सब व्रत करऽ चाहथिन एहिबेर जे छै से अहाँके जितिया व्रत करऽवलाके नहि पुरुषोत्तम मास छै, नहि मलेमास छै, किछु नहि छै, बड्ड नीक छै दिन। तऽ ताहि दुआरे करब जितिया। आ कोना कोना जितिया छलऽ, केना कऽ करब, से बात अपने सबके बता देलहुँ हँ एहि वीडियोमे। इएह छै, नीक लागत तऽ जरूर कहब। राधे राधे, जय माताजी, जय मिथिला, जय माताजी।